यौ साथी सब, जाड़ा सीजन एलै ने। जाड़ामे नहाय लए तऽ अहाँ सबके जाड़ लगैत हैत। राति कऽ, भिनसर कऽ सबके जाड़ लगे है। लेकिन हम देखै छियै जे छौड़ा के आ जे छौड़ी के जे बियाह रहे, मटकोर में केना के नहा ले, राति में जाड़ नहीं लगे है। दारू पी के नचब तोरा मटकोरा में। हेलो, नमस्ते, नमस्कार साथी सब। तो देखियो साथी सब, आई भोरे भोरे हम एली परोर स्थान घूमे ला। परोर स्थान था सब क्या यहाँ परोर स्थान एली घूमे ला। तो हम अकेले अबै छली, तो हमर बाप कथी के था, हमर घर वाली जे कनी भुटिया नहीं है, कहीं ओकरो लऽ जो घूमबै ला। तो ओकरा लऽ के जे एलियै घूमबै ला, तो साला कतऽ ने कतऽ हरा गेलै। हमर बापो केहन जे बियाह कऽ देलक से जइया जाइ छियै तैया हरा जाइ। की भोरे से तकैत तकैत परेशान छियै, आखू तक नहीं मिले है। पूरे हर जगह एते भीड़ भाड़ में सकते देखै छ, ओतऽ मेला जगह लगल है। हर जगह ताकि ताकि कऽ परेशान छियै, लेकिन कतौ नहीं मिल रहल है, कतौ नहीं, बुझलियै कि नहीं? आ पता नहीं कोन वीक में घुसल है। हेलो, नमस्ते, नमस्कार साथी सब, केना छी अहाँ सब? तऽ देखियौ, अखनी हम पोखरा एलियै घुमै लए, बुझलियै? बहुते दिन पाइ पोखरा एलियै। तऽ पोखरा जे एलियै घुमै लए, तऽ हम हमर गर्लफ्रेंड एलियै, लेकिन ओ कतऽ हरा गेलै, मालूमे नहि चलै। किए देखियौ ने, अकेले तकिते तकिते परेशान छी भगल। चारू दुनिया तकै छी, भेटबे नहि करे। आ कतऽ हरेलै से थाहे नहि लगे। किए तकिते तकिते परेशान छी 5 घंटा से लऽ कऽ, एखन तक नहि मिललै। अगर अहाँ सब कतौ देखलियै ने, तऽ कनि ताकि दियौ। किए